जय मिथिला, जय मैथिली। आइ हम अपने सभक समक्षमे व्याकरण लऽ कऽ प्रस्तुत छी आ हमर ई चैनल मैथिली शिक्षामे अपने सब भाषा अनुरागीकेँ स्वागत आ अभिनन्दन अइ। ओना हमसभ सभगोटा जानि रहल छी जे व्याकरणक जे आवश्यकता छै ओ किएक पड़लैए। तऽ व्याकरणक आवश्यकता शुद्ध शुद्ध लिखऽ आ बाजऽके लेल पड़लैए। व्याकरणक अध्ययन कयलासँ हम शुद्ध शुद्ध बाजि सकै छी आ शुद्धसँ लिख सकै छी। ई व्याकरणक परिभाषा अइ जे जाहि शास्त्रके पढ़लासँ शुद्ध शुद्ध बाजब आ लिखनाइ आबय तकरा व्याकरण कहल जाइत अछि। व्याकरणक पाँचटा भेद अछि, पाँच भागमे व्याकरणके बाँटल गेलैए। पहिल अइ वर्ण विचार, दोसर शब्द विचार, तेसर वाक्य विचार, चारिम चिन्ह विचार आ पाँचिम छन्द विचार। वर्ण जे छै, वर्णक आवश्यकता किएक पड़लै, व्याकरणक आवश्यकता किए भेलै? तऽ जखन मानव अपन भावनाके, अपन विचारके, अपन भावके व्यक्त करक माध्यम खोजलखिन तऽ हुनका भाषाके आवश्यकता पड़लै। आ भाषा जे छै ओ ओकर तीनटा अवलम्ब अइ, एकटा वर्ण, दोसर शब्द आ तेसर वाक्य। तऽ भाषा वर्णसँ शुरू होइत अछि, वर्णसँ शब्द बनै छै, शब्दसँ वाक्य बनै छै आ जहन वाक्य बनलाके बाद बहुत ढेर सारा वाक्य एक साथ संग्रहित होइ छै तखन भाषाके निर्माण होइ छै आओर जकरा माध्यमसँ मनुख लोक अपन भाव अपन विचारके व्यक्त करै छथि। भावना आ विचारके आदान प्रदान होइ छै। तैँ व्याकरणक जे पहिल भाग छै सबसँ पहिने वर्ण विचार छै। तऽ वर्ण हम ककरा कहै छी? तऽ ध्वनिके जे ओ मूल स्वरूप, मूल ध्वनि जकर कोनो खण्ड नहि भऽ सकैत अछि, ओकरा हम वर्ण कहै छी। वर्ण ककरा कहबै? तऽ ओ मूल ध्वनि जकर कोनो खण्ड नहि हुए तकरा वर्ण कहबै। आ जतेक अखण्डित ध्वनिके जे मूल छै, जतेक वर्ण छै, ओकरा जब एक जगह संग्रहित कयल जाइ छै तऽ ओहि मूल वर्णक जे संग्रह छै तकरा हम वर्णमाला कहै छी। हालाँकि मैथिलीके अपन लिपि अइ जकरा हम मिथिलाक्षर वा तिरहुताक्षर कहि रहल छियै, मुदा एखन देवनागरिये लिपिमे मैथिली लिखल जा रहल अछि आ तेँ देवनागरिये लिपिमे बाजल जाइत अछि। तऽ मैथिलीके एखन आधार देवनागरिये लिपि अइ, हालाँकि मैथिलीक अपन लिपि अछि। तेँ एखन जे हम वर्णन कऽ रहल छी ओ सब देवनागरी लिपिक अन्तर्गत देवनागरी लिपिक तहत कऽ रहल छी। आ एहिसँ हिन्दियोके लिपि देवनागरिए छै, तेँ हिन्दी आ मैथिलीके जे भी छात्र लोकनि छी हुनका एहिसँ लाभ भेटल। हिन्दी आ मैथिली पढ़निहार सब छात्र लोकनिके एहि व्याकरणसँ लाभ भेटल। तऽ वर्ण हम बुझलहुँ जे मूल ध्वनिके जे मूल होइ छै ओकरा वर्ण कहै छै, जकर कोनो तरहक खण्ड नहि होइ। आ वर्णके जे संग्रह छै तकरा वर्णमाला कहै छै। वर्णके दू भागमे विभक्त कयल गेल अछि, स्वर आ व्यंजन। स्वर वर्णक संख्या 13 गोट अछि आ व्यंजन वर्णक संख्या 33 गोट अछि। वर्णमे जँ एकरा विस्तारसँ जानब तऽ एकर हम उच्चारण स्थान जानब। आ वर्णके आर कोन कोन रूपमे राखल गेलैए से विस्तृतसँ जानि सकै छी। तऽ सबसँ पहिने स्वर वर्ण ककरा कहब? तऽ स्वर वर्ण ओ वर्ण थिक जकर उच्चारणमे कोनो आन वर्णक सहयोगक आवश्यकता नहि हुए, जेना अ, आ, हर्ष ई, ई, हर्ष उ, दीर्घ उ, ई सब जे छियै से स्वर वर्ण छियै। तऽ स्वर वर्ण ककरा कहब? तऽ जाहि वर्णक उच्चारणमे कोनो आन वर्णक सहयोग नहि लेल जाय, सहायताक आवश्यकता नहि हुए, ओकरा स्वर वर्ण कहब। आ एहि स्वर वर्णके 3 भागमे बाँटल गेल अछि, हर्ष स्वर, दीर्घ स्वर आ प्लुत स्वर। हर्ष स्वर कोन भेलै? जकरा बाजऽमे मात्र एक मात्रा होइ। दीर्घ स्वर ककरा कहल गेलै? तऽ जकरा बाजऽमे 2 मात्राके आवश्यकता है, 2टा मात्रा होइ। आ प्लुत स्वर जकरामे 3 मात्रा होइ। आब प्रश्न ई है जे मात्रा ककरा कहब? तऽ वर्णके बाजऽमे जे समय लगैत अछि ओकरा मात्रा कहल जाइ छै। ओना मात्राक उपयोग जे हम करै छी तऽ हमेशा व्यंजन वर्णके आगाँमे मात्रा लगायल जाइत अछि आ ओ एकटा चिन्हके रूपमे लागै छै। जेना काम, तऽ क के आगाँ जे हम पाइ खींचै छी ओ अ के सूचक अछि। एकरा जँ हम अलग अलग लिखब तऽ लिखब क जोड़ अ जोड़ म, मुदा क अ म लिखब ई गलत हेतै। क के बाद अ के चिन्ह, वर्णक चिन्ह लकीर होइ छै तऽ ओकरा आकार कहल जाइ छै, तऽ क आकार आ म। काम, तऽ मात्रा जे छै से ओना मात्राक परिभाषा भेल जे वर्णके, स्वर वर्णके 3टा मात्रा 3 भागमे बाँटल गेलैए, हर्ष वर्ण, दीर्घ वर्ण आओर प्लुत वर्ण। जाहि वर्णके बाजऽमे एक मात्रा लगैत होइ ओकरा स्वर वर्ण कहै छी। जाहि वर्णके बाजऽमे 2टा मात्रा लगैत होइ, 2 मात्रा होइ जाहि वर्णमे, तकरा हम दीर्घ वर्ण कहै छी। आ जाहि वर्णके मे 3 मात्रा होइ ओकरा हम प्लुत वर्ण कहै छी। स्वर वर्ण एक मात्रा वाला कोन भेलै? हर्ष, दीर्घ आ प्लुतमे हर्ष कोन भेलै? तऽ अ, हर्ष ई, हर्ष उ, री, ए, ओ, ई जे भेलै एहिमे एक मात्रा होइत अछि, तेँ ई हर्ष वर्ण भेलै। दीर्घ वर्ण कोन भेलै? आ, दीर्घ ई, उ, दीर्घ उ, ऐ, औ, एहिमे 2 मात्रा अछि। आ जतेक स्वर वर्ण छै ओ सबमे प्लुत रहैत अछि। जेना किनको जोरसँ बजायब आओर कोनो वर्ण अन्तिम वर्णपर बेसी धरि हम रुकल रहब तऽ ओहिमे 3 मात्रा भऽ जाइ छै। आ क सँ लऽ कऽ जे य र ल व स ह तक जे छै, ह तक, ओ व्यञ्जन वर्ण भेल। आ एहि व्यञ्जन वर्णके सेहो 3 भागमे बाँटल गेलैए। स्पर्श, अन्तस्थ आ उष्म। स्पर्श वर्ण ककरा कहै छियै? ई व्यञ्जन जे वर्णमाला छै तकर 5टा वर्ग यऽ, क वर्ग, च वर्ग, ट वर्ग, त वर्ग आ प वर्ग। तऽ अर्थात क ख ग घ ङ ई क वर्ग भेलै, च छ ज झ य ई च वर्ग भेलै। तऽ क सँ लऽ कऽ क वर्गसँ लऽ कऽ प वर्ग तक ई 5टा जे वर्ग छै ई स्पर्श एकरा कहल गेलैए। य र ल व ई जे 4टा वर्ण छै एकरा अन्तस्थ कहल गेलैए। आ तीनू स तालव्य स, मूर्धन्य स, दंत स आ ह, ई जे 4टा वर्ण छै एकरा उष्म कहल गेलैए। तकरा बाद छ अक्ष या छ त्र ज्ञ ई संयुक्ताक्षर थिक। तऽ वर्णक इएह भेद छै, एकरा एहि तरहें बाँटल गेलैए। जँ हम एकर उच्चारण स्थानक विषयमे जानक प्रयास करब तऽ एकर सीधा सा फॉर्मूला छै उच्चारण स्थान याद रखबाक। जे देखियौ उच्चारण जे छै 5टा वर्ग अइ आ उच्चारणक स्थान जे छै ओहो 5टा छै। कंठसँ शुरू होइ छै, पहिल भेल कंठ, तकरा बाद आगाँ आउ तऽ तालु, ताहिसँ आगाँ आउ तऽ मूर्धा, आ ताहिसँ आगाँ आउ तऽ दंत, दाँत, आ सबसँ अन्तमे ओष्ठ। मात्र ई 5टा स्थान छै जतऽसँ हम वर्णक उच्चारण करै छी, कंठ, तालु, मूर्धा, दाँत आ ओष्ठ। मात्र ई 5टा स्थान छै जतऽसँ हम वर्णक उच्चारण करै छी। आइ हम एते तक राखै छी। अगिला दिन उच्चारण स्थानके हम एकटा डायग्रामके माध्यमसँ बतायब, जाहिसँ ई वीडियो देखैत अहाँक जिनगी भरिक लेल याद भऽ जाय जे कोन वर्णक उच्चारण स्थान कतऽ छै। ओना ई याद केनाइ थोड़े कठिन अइ, मुदा जँ हमर डायग्रामके अहाँ सब दिमागमे एकटा चित्रके रूपमे बैसा ली तऽ हमर विश्वास अइ जे अहाँ 5 मिनटमे एहि वर्णक जे उच्चारण स्थान छै ओकरा जिनगी भरिके लेल स्मृत कऽ लेब, स्मरणमे आबि जायत। तऽ आइ हम सबसँ पहिने जनलहुँ जे व्याकरण ककरा कहै छी। तऽ व्याकरण ओ शास्त्र थिक जाहिके माध्यमसँ शुद्ध शुद्ध बाजब, बजनाइ आ लिखनाइ सीखै छी। तकरा बाद हम जनलहुँ जे वर्ण की छियै। ओ मूल ध्वनि जकर कोनो खण्ड नहि होइ वर्ण कहल जाइत अछि। तकरा बाद जनलहुँ जे वर्ण 2 तरहक छै, स्वर वर्ण, व्यञ्जन वर्ण। स्वर्ण वर्णक संख्या 13 छै आ व्यञ्जन वर्णक संख्या 33 छै। ओना किछु गोटाके मत छनि जे स्वर वर्ण 11टा अइ, मुदा अधिकतर विद्वान, बेसी विद्वान इएह कहलनि के मते जे 13टा स्वर वर्ण अइ। एहि स्वर वर्णके हम 3 भागमे बँटलहुँ, हर्ष, दीर्घ आ प्लुत। हर्ष ककरा कहब? तऽ जाहिमे एक मात्रा होइ, दीर्घ जाहिमे 2 मात्रा होइ, आओर प्लुत जाहिमे 3 मात्रा होइ। ई भेल स्वर वर्ण। तकरा बाद कवर्गसँ लऽ कऽ क सँ लऽ कऽ ह तक ई जे छी से व्यंजन वर्ण छी। आ एकरा हम 3 भागमे बाँटलहुँ, स्पर्श, अंतस्थ आ उष्म। स्पर्शमे कोन सब छै तऽ कवर्ग, चवर्ग, टवर्ग, तवर्ग, पवर्ग। कवर्गसँ लऽ कऽ पवर्ग धरि एकरा हम अंतस्थ कहलियै, एकरा हम स्पर्श कहलियै। स्पर्शमे ई 5टा वर्ग छै, कवर्ग, चवर्ग, टवर्ग, तवर्ग आ पवर्ग। ओकरा बाद अंतस्थ, अंतस्थमे छै य, र, ल, व। आओर उष्म जे भेलै तीनू स, तालब स, दंत स, मूर्धन्य स आ ह, ई 4टा जे छै ई भऽ गेलै उष्म। तकरा बादमे छ त्र ज्ञ, ई जे भेलै से संयुक्ताक्षर भेलै। तऽ एहि तरहें हमसभ आइ वर्णक भेद जनलहुँ आ अगिला दिन हमसभ अगिला वीडियोमे से वर्णक उच्चारण स्थान जानब। अंतमे जँ अपने गोटे अपने ई हमर पहिल वीडियो देख रहल छी तऽ अपनेसँ आग्रह करब जे सबसँ पहिने एकरा सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू, सलाह मशवराके लेल कमेंट सेहो करू। आ हमर पिछुलका वीडियो जे यऽ तकर हम लिंक एहि संगे डालि देब, जकरा माध्यमसँ अहाँ हमर पिछलो वीडियो देख सकै छी। तऽ जय मैथिली, जय मिथिला, जय हिंद।